रहब रूसल कतेक दिन भवानी, जगत कल्याणी, जीवन कोना बिततै माँ कने तकियौ ने। नमस्कार, मैथिली पाठशालामे हम आकाश अपने सब गोटाके बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी। आ मैथिली पाठशाला पे जे छै से काफी दिन बाद जे छै से हम अहाँ सभक सामनेमे एलहुँ यऽ आओर दुर्गा पूजाके जे छै से आइ कलश स्थापना अछि। तऽ दुर्गा पूजाके अपने सब गोटाके ढेर सारा जे छै से बहुत बहुत शुभकामना छै। ठीक छै, आओर कहै लए चाहब कि दुर्गा पूजा आबि गेलैए तऽ अपने सब गोटा जे छै से सबसँ पहिने जे छै से स्नान ध्यान करू, ताहिके बाद जे छै से पूजा पाठके जे छै से व्यवस्था करू, कलशके स्थापना करू आओर माता भगवानीसँ जे छै से प्रार्थना करू, पूजा करू आओर हुनकासँ जे छै से बहुते जे छै से आशीर्वाद लिअ। आओर जे छै से दुर्गा पूजाके जे छै से एक अलगे जे छै से खुशी होइ छै, हर्षोल्लास होइ छै। फिलहाल तऽ हम जे छै से गाँवमे नहि छी आओर जखन हम गाँवमे रहै छलहुँ तऽ एक अलगे जे छै से जोश उमङ्ग, एक अलगे जे छै से हर्षोल्लासके जे छै से रहै छलैए। मुदा शहरमे तऽ जे छै से नहि भऽ पाबै छै ओहि तरहसँ जाहि तरहसँ अहाँके जे छै से गाँवमे होइ छलैए। तऽ अपने सब गोटा जे छै से कमेन्टमे जरूर बतायब कि अहाँके गाममे जे छै से की प्रोग्राम छै, की प्रोग्रामक जे छै से व्यवस्था छै, ऑर्केस्ट्रा आओरके भी व्यवस्था छै कि, आओर कोन जे छै से गायक, कोन कलाकार जे छै से आबि रहल अछि अहाँके गाममे। कमेन्ट बॉक्समे जे छै से जरूर लिखब, किया तऽ एहिके हम जे छै से खूब जिज्ञासु छी। किएक तऽ जखन हमरा सब जे छै से गाममे रहै छलहुँ आओर दुर्गा पूजाके समय आबै छलैए तऽ ओहि समयमे जे छै से अहाँके जे छै से कुञ्ज बिहारी जी, देवी जी, दिलीप दरभङ्गिया आओर विकास झा, हिनकर सभक जे छै से प्रोग्राम रहै छलैए। हमरा सब जे छै से भरि भरि राति जे छै से प्रोग्रामके अहाँके जागिके जे छै से देखै छलियै आओर भरि दिन जे छै से सुतल रहै छलियै। पूरे जे छै से मौज भऽ जाइ छलैए, बहुत मजा आओर बढ़िआँ लगै छै। कियाकि दुर्गा पूजाके एगो अलगे जे छै से खुशी रहै छै। माता भवानीके जे छै से पूजा पाठ हर तरफ जे छै से अहाँके पूजा पाठ होइ छलैए, देखके एगो अलगे जे छै से खुशी होइ छै। ठीक छै, तऽ अपने सब गोटा जे छै से कमेन्ट बॉक्समे जरूर लिखब कि कई तरहसँ जे छै से अहाँके गाँवमे जे छै से दुर्गा पूजाके व्यवस्था अछि, प्रोग्रामके व्यवस्था अछि, ओ सारा चीज जे छै से कमेन्ट बॉक्समे जरूर लिखब। ठीक छै, तऽ अजुका वीडियोमे बस एतबी। जय मिथिला, जय बिहार। जल्द मिलै छी अहाँ सबसँ अगिला वीडियोमे, तब तकके लिए इन्तजार करू।